नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। टुडे समाचार शुरू करी प्रदेश 2 के नाम आ थाई राजधानीक प्रसंग सँ। प्रदेश 2 के थाई राजधानी आ नाम के लेल विशेष समिति सोमदिन छलफल केने अछि, जाहि में राजधानी के लेल आब दूटा प्रस्ताव पेश कयल जेतै ताहि बात पर सहमति बनल छै। प्रदेश सभा में रहल 5टा दल अलगे अलगे आसपास के क्षेत्र सहित जनकपुर धाम के राजधानी प्रस्ताव केने अछि। दूटा फराक दल के सभासद सब अलगे अलगे वीरगंज के राजधानी के लेल प्रस्ताव केने छथि। बैसार में 5टा दल द्वारा प्रस्तुत प्रस्ताव के अंतर्वस्तु एक ही रंग के भेलाक कारण जनकपुर धाम के केंद्र मान कऽ राजधानी तय करक लेल सहमति भेल प्रदेश सभामुख सरोज कुमार यादव जानकारी देला। प्रदेश के राजधानी निर्धारित करक लेल बैसल बैसार में सहमति अनुसार दक्षिण में नेपाल के सीमा धनुषा महोत्तरी, पश्चिम में बृहत परिक्रमा क्षेत्र, उत्तर में ढलकेवर आ पूब में लोकमार्ग कमला नदी के सीमा तय कयल गेल छै। नेपाली कांग्रेस जनकपुर धाम के मात्रे राजधानीक रूप में प्रस्ताव केने छै। आरो दल सबके सहमति भेला बाद कांग्रेस सेहो सहमति जनौने छै। नेपाली कांग्रेसक राजेश्वर प्रसाद शाह आ जनता समाजवादी पार्टीक सिंहासन शाह कलवार वीरगंज के राजधानी के लेल प्रस्ताव केने छथि। समिति में दुनू गोटे के एकटा प्रस्ताव में सहमति करक लेल दबाव देलाक बावजूदो ओ सब तैयार नहीं भेलथि। प्रदेश के राजधानी के लेल जनकपुर धाम के दर्ता पहिने ही भऽ चुकला कारण छलफल आ निर्णयार्थ सेहो ओहि प्रस्ताव में पेश हेतैक सभामुख यादव बतौलथि। एहिसँ पहिने 2076 साल चैत 4 गते प्रदेश सभा में नाम आ राजधानी के प्रस्ताव पेश कयल गेल रहैक, मुदा 2/3 नहि पहुँचलाक बाद असफल भऽ गेल छल। 5 दल के बीच सहमति भेलाक बाद जनकपुर धाम राजधानी बनत से करीब करीब निश्चित भऽ गेल अछि। तहिना नाम के विषय में आई विशेष समिति में छलफल हेतैक जानकारी देल गेल अछि। यह माघ 12 गते होबय जा रहल राष्ट्रीय सभा निर्वाचन के लेल आई उम्मीदवारी दर्ता कयल जेतैक। राष्ट्रीय सभा सदस्य के 19टा पद के लेल निर्वाचन कयल जा रहल छै। राष्ट्रीय सभा निर्वाचन में सहभागी हेबाक लेल आयोग में 12टा राजनीतिक दल दर्ता केने अछि। नेकपा एमाले, नेपाली कांग्रेस, नेकपा माओवादी केंद्र, जनता समाजवादी पार्टी, एकीकृत समाजवादी पार्टी, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी, राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी, राष्ट्रीय जनमोर्चा, नेपाल मजदूर किसान पार्टी, प्रजातांत्रिक जनता पार्टी, नेपाल लोकतांत्रिक पार्टी आ नेपाल परिवार दल आयोग में दर्ता करौने छै। आयोग के अनुसार संबंधित प्रदेश के निर्वाचन अधिकृत के कार्यालय में उम्मीदवारी दर्ता के लेल आई 10 बजे से 3 बजे धरि के लेल समय निर्धारित कयल गेल छै। आयोग निर्वाचनक लेल प्रदेश सभा सदस्य सब 432 गोटे आ पालिका प्रमुख आ उप प्रमुख मिलाकऽ 1493 आ ई सब जोड़ि कऽ 2025टा मतदाता रहत जनाओल गेल छै। तहिना पुस 21 गते उम्मीदवारी में दावी विरोध के उजूरी देबाक समय छैक तऽ 22 आ 23 गते उजूरी ऊपर जांच बुझ कऽ कऽ निर्णय करबाक। तहिना 24 गते उम्मीदवार के नाम फिरता आ 25 गते उम्मीदवार के अंतिम नामावली प्रकाशन कयल जायत आयोग जानकारी देने अछि। अगिला माघ 12 गते निर्धारण कयल गेल मतदान केंद्र में भिनसर 9 बजे सँ दुपहरिया 3 बजे धरि मतदान हेतैक आयोग जानकारी देने अछि। नेकपा माओवादी केंद्र के केंद्रीय समिति के बैसार पुस 25 गते धरि के लेल स्थगित कयल गेल अछि। सोमदिन के बैसार में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल के चयन कयलक, मुदा पदाधिकारी आ 63 गोट केंद्रीय सदस्य के मनोनयन नहि कऽ सकल आ बैसार स्थगित भऽ गेल। सर्वसम्मति सँ अध्यक्ष में चयन भेल अध्यक्ष दाहाल के बजला के बाद समितिक बैसार स्थगित कयल गेल छलैक। माओवादी में बहुत गोटे पदाधिकारी के आकांक्षी रहला कारण संतुलन मिलाबऽ में कसमकस भऽ रहल छै। खास कऽ कऽ महासचिव में सहमति नहि भेला सँ सोमदिन पदाधिकारीक चयन नहि भऽ सकल बताओल गेल अछि। महासचिव में जनार्दन शर्मा आ वर्षमान पुन के दावेदारी रहल छनि आ पुन अखन चीन में उपचारार्थ रहल छथि, मुदा आई हुनक स्वदेश घुरबाक कार्यक्रम तय भेल छै आ हुनका अयलाक बादे पदाधिकारी सभक चयन कयल जायत अध्यक्ष दाहाल बतौने छथि। जनता समाजवादी पार्टी नेपाल संसदीय दल के प्रमुख सचेतक में कार्यकारिणी सदस्य प्रमोद शाह के नियुक्त कयलक अछि। जसपा संसदीय दलक नेता उपेंद्र यादव हुनकर नियुक्तिक संबंध में संघीय संसद सचिवालय के जानकारी करौला। नियुक्ति पत्र में कहल गेल अछि जे जसपा संसदीय दल के विधान 2078 के धारण 13 के 1 अनुसार सर्लाही जिला क्षेत्र नंबर 100 प्रतिनिधि सभा प्रतिनिधित्व कऽ रहल शाह के दल के प्रमुख सचेतक में नियुक्त कयल जाइत छै। सर्लाहीक सांसद सेहो रहल शाह पूर्व राजपा के पक्ष में छलाह। पार्टी विभाजन भेलाक बाद महंत ठाकुर के छोड़ि कऽ जसपाक अध्यक्ष उपेंद्र यादव के ओ संग देलथि। मंत्रिपरिषद विस्तार के क्रम में हुनकर नाम हटा कऽ महेंद्र राय यादव मंत्री बनल छलाह। यादव अखन कृषि मंत्री छथि। यादव सेहो सरलाही सँ प्रतिनिधि सभा सदस्य में निर्वाचित छथिन। लोकमार्ग केंद्रित आंदोलनरत जनमत पार्टी कार्यकर्ता सब बंदक अवज्ञा कयलक कहैत सिरहा के मिरचैया में एकटा ट्रक में आगि लगा कऽ डाहि देलक अछि। पूब पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सिरहा के मिरचैया बतहा नदी नजदीक हिमालय शुगर मिल में सँ कुसियार पहुंचा कऽ घुरैत काल ना 5 ख 1009 नंबर के ट्रक में जनमत के कार्यकर्ता सब आगि लगौने छलैक, जाहि में पड़ि कऽ ट्रक डहि कऽ क्षतिग्रस्त भऽ गेल छैक। ट्रक के मालिक आ ओही के चालक सेहो रहल विजय शाह कहला जे जनमतक कार्यकर्ता सब अचानक ट्रक पर हमला कऽ देलक, पथरबाजी करऽ लगलैक आ जखन हड़बड़ा कऽ ट्रक रोकलियैक तऽ पेट्रोल छीट कऽ आगि लगा देलकै। प्रदर्शनकारी सभक पथरबाजी में पड़ि कऽ चालक शाह आ सहचालक घायल सेहो भेल छथि। घायल सभक अवस्था सामान्य रहल अछि। हुनका सबके मिरचैये के एकटा अस्पताल में उपचार कयल गेल छलैक। ट्रक में आगि के पुलिस के सहयोग में नियंत्रण में लेल गेल छलैक। धनुषा के मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 9 के शाह 5 कट्ठा जमीन बैंक में भरना राखि कऽ आइ सँ 2 वर्ष पहिने ई ट्रक किनने छलाह। ओहिसँ कमा कऽ ऋण तीरब, मुदा आगलगी के बाद अपने चिंतित रहल शाह उपराग देलनि। जनमतक कार्यकर्ता सब एहिसँ पहिने सिरहाक चौहरवा सप्तरी सड़क किनार में रोकि कऽ राखल ट्रक के डाहि चुकल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका जारनि वितरण करक निर्णय कयने अछि। मेयर लाल किशोर शाह के अध्यक्षता में सोमदिन बैसल विपद व्यवस्थापन समितिक बैसार जाड़ के मद्देनजर करैत एहन निर्णय लेने छै। नगरवासी के आगि तापऽ के लेल आवश्यकता अनुसार जारनि खरीद कऽ कऽ ठाम ठाम में वितरण कयल जायत से निर्णय भेल छै। तहिना विपन्न वर्ग, दलित, असहाय, अपांग, अशक्त नगरवासी के जाड़ सँ बचाबऽ के लेल कम्बल वितरण करक निर्णय कयल गेल छै। तहिना गौर नगरपालिका नगर क्षेत्र के विभिन्न सार्वजनिक ठाम में सर्वसाधारण के आगि तापऽ के लेल जारनि वितरण कयने अछि। सोमदिन खास कऽ कऽ सड़क मानव सबके ध्यान में राखि कऽ चौक चौक में जारनि वितरण कयल गेलैक। आवश्यकता अनुसार आओर जारनि वितरण कयल जायत, मेयर अजय कुमार गुप्ता जानकारी देने छथि। तहिना वीरगंज महानगरपालिका वार्ड नंबर 12 में ज्येष्ठ नागरिक सबके जाड़ सँ बाँचऽ के लेल कम्बल वितरण कयलक अछि। लगातार बढ़ि रहल ठंड सँ ज्येष्ठ नागरिक सबके बचाबऽ के लेल कम्बल वितरण कयल गेल मेयर विजय कुमार सरावगी बतौने छथि। कम्बल वितरण अभियान अंतर्गत काल्हि सोमदिन वार्ड नंबर 12 के ज्येष्ठ नागरिक सबके वितरण कयल गेलैक। महानगर के जनकल्याणकारी योजना अंतर्गत 32टा वार्ड के ज्येष्ठ नागरिक सबके प्रति व्यक्ति 1 थान कम्बल, 1टा झूल, 1टा छत्ता आ 1टा टॉर्च वितरण कयल जेतैक जनाओल गेल अछि। महोत्तरी के अति विपन्न मुसहर परिवार के सैनिक श्रीमती संघ कपड़ा सहित राहत वितरण कयलक अछि। बर्दिवास स्थित 9 नंबर वाहिनी पति सहायक रथी शिशिर चंद्र केशिक अगुवाई में सामग्री वितरण कयल गेल छै। मटिहानी नगरपालिका वार्ड नंबर 4 में 60टा मुसहर परिवार रहैत छैक आ हुनका सब परिवार के कम्बल आ खाद्यान्न सामग्री वितरण कयल गेल जानकारी देल गेल अछि। नेपाल मुस्लिम महिला कल्याण समाज गौर नगरपालिका के स्वास्थ्य सामग्री सब वितरण कयलक अछि। कोविड-19 के जोखिम के ध्यान में रखैत समाज मास्क लगायत के स्वास्थ्य सामग्री नगरपालिका के उपलब्ध करौने छै। 100 पैकेट सर्जिकल मास्क, 14टा प्लस ऑक्सीमीटर, 12 जार सैनिटाइजर, 150 थान एंटीजन के किट आ 15 थान ऑक्सीजन रेगुलेटर, 15 पैकेट पंजा, 15 थान ऑक्सीजन सिलिंडर नगरपालिका के प्रदान कयल गेल आ ई जानकारी प्रमुख अजय गुप्ता देने छथि। सोमदिन एक कार्यक्रमक आयोजना कऽ स्वास्थ्य सामग्री सब प्रदान कयल गेल बताओल गेल अछि। अगिला माघ 2 गते सँ श्रम स्वीकृति के काज ऑनलाइन सँ मात्र हेतैक। वैदेशिक रोजगारी में जायवला नेपाली कामदार सबके और बेसी सहजताक उद्देश्य सँ श्रम रोजगार आ सामाजिक सुरक्षा मंत्रालय वैदेशिक रोजगार विभाग आ कार्यालय सँ पुनः श्रम स्वीकृति के काज अगिला माघ 2 गते सँ ऑनलाइन मादे मात्रे हैत जानकारी देलक अछि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्रालय सचिव एक नारायण अरियाल आम सेवाग्राही के आकांक्षा अपेक्षा अनुसार वर्तमान सूचना प्रविधि के अधिकतम उपयोग क कऽ श्रम स्वीकृति के पेपरलेस बना कऽ सहज रूप में सेवा प्रदान करऽ के लेल सरकार एहन व्यवस्था कयने बतौलथि। वैदेशिक रोजगार संबंधी हरेक काज कार्रवाई के आरो बेसी सहज, द्रुत आ पारदर्शी बनाबऽ के लेल श्रम स्वीकृति के काज ऑनलाइन सँ मात्र कयल जायत ओ बतौने छथि। महोत्तरी जिलाक अस्पताल में उपचार के आबय वाला सभक संख्या न्यून बनल अछि। अस्पताल के मेन गेट पर बैस कऽ किछु व्यक्ति सब रोगी के देखते देरी बाहर लऽ जाउ, ओतऽ उपचार संभव नहीं छै, ताहि के कारण अस्पताल में रोगी सब जेबे नहीं करैत छैक। विगत 2 सप्ताह सँ ठंड के कारण विभिन्न रोग के प्रकोप देखल गेल छै, मुदा जिला अस्पताल में एकोटा रोगी नहीं अबैत छथि। स्वास्थ्यकर्मीये सब रोगी सबके उपचार के लेल जनकपुर स्थित प्रादेशिक अस्पताल आ अन्य स्थान में पठा दैत छैक, जाहि के कारणे ओतुका चिकित्सा सब सेहो रोगी के समय नहीं दैत छैक, जकर प्रभाव सँ अस्पताल आइ काल्हि सुनसान देखल जा रहल अछि। जिला उद्योग वाणिज्य संघक महासचिव शिवचंद्र चौधरी के मानल जाय तऽ ओतऽ कार्यरत चिकित्सक आ स्वास्थ्यकर्मी सब रोगी के अबिते कहैत छैक जे अहाँ अपन आदमी छी तैं सलाह दैत छी जे एतऽ उपचार नहीं कराउ, एतऽ डॉक्टर नहीं अबैत अछि, दोसर ठाम लऽ जाउ। अतेक बात सुनि कऽ रोगी सब पड़ा जाइत छथि तऽ अस्पताल सुनसान बनल छै। 25 सैया क्षमता के ई अस्पताल के आकस्मिक कक्ष आ ओपीडी कक्ष सेहो आइ काल्हि सुनसान बनल छैक। अस्पताल में आबय वाला रोगी सबके सरकारी शुल्क में लैब परीक्षण से लऽ कऽ दवाई के व्यवस्था भेलाक बादो चिकित्सक सब कमीशन खा कऽ निजी क्लिनिक के प्रचार प्रसार में लागल छैक, तैं रोगी सबके जबरदस्ती भगा देल करैत अछि। से उपराग नाम नहीं बाजब ताहि शर्त पर एक गोट अस्पताले के कर्मचारी बतौलनि। ओहि अस्पताल में अखन 16 गोट चिकित्सक आ 2 दर्जन से बेसी स्वास्थ्यकर्मी सब कार्यरत रहल छथि, मुदा जलेश्वर स्थित 1 दर्जन निजी अस्पताल आ क्लिनिक रोगी सबक चाप से खचाखच भरल छैक, तऽ जिला अस्पताल के अवस्था एहन बनल छैक। कोरोना विशेष अस्पताल बनाओल गेल जिला अस्पताल में ऑक्सीजन प्लांट आ अन्य आवश्यक सब सुविधा भेला के बादो कार्यरत चिकित्सक सबक बदमाशी के कारण एहन अवस्थाक सृजना भेल छैक। विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा प्रत्येक दिन जारी कयल जाय वाला कोरोना अपडेट के मानल जाय तऽ प्रत्येक दिन कम आ बेसी देखल जाइत अछि। नीक होबयवला सभक संख्या बढ़ि रहल छै तऽ नेपाल के बात करी तऽ किछु दिन सँ कोरोनाक संख्या घटि रहल अछि। संगठन द्वारा जारी पछिला 24 घंटा के समय में विश्व भरि में कोरोना संक्रमण के कारण 21 दिन में 3,307 गोटे के मृत्यु भऽ गेल छै। 24 घंटा में विश्व भरि में 11,60,313 गोटे में संक्रमण के पुष्टि भेल छै। संगठन के तथ्यांक के मानल जाय तऽ अखन धरि 29,23,87,397 गोटे में कोरोना संक्रमण भेल अछि। 25,50,97,780 गोटे संक्रमण सँ मुक्त भऽ गेल छथि। संगठन जे तथ्यांक उपलब्ध करौने छै ताहि अनुसार 54,64,786 गोटे के कोरोना संक्रमण सँ मृत्यु भऽ चुकल छै। तऽ नेपाल में अखन धरि संक्रमण के कारण 11,598 गोटे के मृत्यु भेल छै। तहिना 5,005 गोटे सक्रिय संक्रमित रहल छथि। प्रदेश 2 स्तरीय अंतर बैंक 7 साइड फुटबॉल प्रतियोगिता 2078 संपन्न भेल अछि। नेपाल राष्ट्र बैंक कर्मचारी संघ वीरगंज समिति के आयोजना में भेल प्रतियोगिता में अंतर बैंक के 23टा बैंक सब प्रतिस्पर्धा केने छलैक। सोमदिन संपन्न प्रतियोगिताक फाइनल खेल में कामना विकास बैंक आ सिविल बैंक बीच प्रतिस्पर्धा भेलै, जाहि में कामना 0 के विरुद्ध 2 गोल सँ जीतल छैक। प्रतियोगिता में प्रथम हुआ कामना बैंक के नगद 20,000 आ द्वितीय भेनिहार सिविल बैंक के 10,000 टका आ कदर पत्र प्रदान के पुरस्कृत कयल गेलैक। अगहन 28 गते से शुरू भेल ई प्रतियोगिता सोमदिन संपन्न भेल अछि। आब मौसम संबंधी प्रसंग। आई देशभरि आंशिक बदली रहतैक, जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देने अछि। सुदूर पश्चिम आ कर्णाली प्रदेश के उच्च पहाड़ी आ हिमालयी क्षेत्र सबके किछु ठाम में हल्का फुल्का हिम बरखा हेतैक, महाशाखा कथन छैक। महाशाखा तराई के क्षेत्र में भिनसरे सँ धुइन लगतै आ धुइन के कारण देश भरि में ठंडा बढ़ि रहल छैक, जाहि सँ बाँचऽ के लेल सर्वसाधारण के महाशाखा अनुरोध सेहो केने अछि। टुडे समाचार अखन के लेल अतबा। अगला बुलेटिन लऽ फेर उपस्थित हैब। नमस्कार, शुभ दिन।